छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ जे एकटा वीडियो लऽ कऽ, छोट वीडियो अइ, जे बच्चा जे छनि पेटमे तऽ ओ कोना पूजा करथिन से वीडियो लऽ कऽ अपने सब लगमे अयलहुँ हँ। तऽ सुनू एहि बातके, जिनकर बच्चा छनि पेटमे ओ जे छथिन से पूजा सब ओहिना हेतनि हुनका। आब किनको किनको नाग होइ छनि, नाग सेहो बरसाइतमे कते लोक ठमन होइ छनि, हमरा सबके नहि होइ छै। कते ठमन जे छै से 5टा नागो होइ छै। तऽ जिनका पेटमे बच्चा छनि तऽ ओ नाग जे देथिन तऽ नागमे आँखि नहि देथिन, आँखि नहि देबऽके होइ छै नागके। ओ आँखि नहि रहै छै, सब चीज पूरा रहै छै लेकिन आँखि नहि रहै छै। आँखिमे लोक ओहिना अपन ओना कऽ धऽ देलक, ओ आँखि बनेलक नहि लोक कहि कऽ। तऽ नागमे आँखि नहि रहतै। ओ जिनका बच्चा रहतनि पेटमे ओ जे छथिन से अहाँके बान्हऽवला चीज नहि करथिन। जेना आब धागा हम लपटै छियै, 7 बेर लपटऽ चाही धागा। आब लोक कहतै 3 बेर लपेट ले, नहि, सतवान तऽ 7 बेर, सूर्य तऽ 7 बेर, 7 फेरा तऽ 7 बेर, 7 वचन तऽ 7 बेर। 7 बेरके ई नियम छै, 7 टाके छै, 7के। तऽ की करब, 7 बेर जे धागा लपटै छै से जिनका बच्चा रहतनि पेटमे से धागा नहि लपटथिन, चाहे नव विवाह भेल छनि से, चाहे पुरान विवाह भेल छनि से, जिनका बच्चा छनि पेटमे से धागा नहि लपटथिन। आ नाग जे नव विवाहवाली देथिन, जिनका बच्चा रहतनि हुनका आँखि नहि रहतै, आँखि नहि रहतनि हुनका, आ ओ धागा नहि लपटथिन, खाली जल देथिन, पंखा हौँकथिन, प्रसाद सब चीज ओहिना हेतनि, खाली धागा नहि लपटथिन। कैला लपटऽके नहि चाही कोनो चीजके। बच्चा रहै छै पेटमे तऽ बच्चा बाली सबके पेटमे जे जिनका बच्चा रहै छै हुनका धागा लपटऽके नहि चाही कतहु। तऽ ताहि दुआरे अपने सबके वीडियो देलहुँ हँ जे जिनका बच्चा रहतनि से धागा नहि लपटथिन। हुनका नहि हेतनि आ पेटमे बच्चा रहतनि तऽ भोरसँ चाय पानि पीबि सकै छी न, पहिलो व्रत रहतै तऽ कोनो दिक्कत नहि, चाय पानि पिया सकै छियै। पानिमे बहुत गर्मी रहै छै, ज्येष्ठ महीनेका अमावस्या तिथिके रहै छै ई व्रत, तऽ बहुत गर्मी रहै छै, ताहि दुआरे चाय पानि हुनका पिया सकै छियनि, हुनका लग कोनो दिक्कत नहि छै, चाय पानि अहाँ दऽ सकै छी। तऽ अपने सबके ई बच्चावला जे छलए ताहि लऽ कऽ ई वीडियो देलहुँ हँ। अपने सबके नीक लागत ई वीडियो, चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।